खेल प्रेमी सबके आकर्षण के केंद्र बिंदु इंडियन प्रीमियर लीग यानी कि आईपीएल नया दिल्ली आ पाकिस्तान बीच के बढ़ि रहल सीमा तनाव के कारण अनिश्चित काल के लेल स्थगित भऽ चुकल अछि। बृहस्पति दिन धर्मशाला में भेल क्रिकेट रद्द पश्चात क्रिकेट अधिकारी सब टी20 प्रतियोगिता स्थगित करबाक निर्णय कयलक अछि। धर्मशाला किछु घंटा पहिने विस्फोट भेल जम्मू शहर से 200 किलोमीटर से कम के दूरी में रहल अछि, जाहि कारण से खेल रद्द कयल गेल छल। 5 बेर के विजेता चेन्नई सुपर किंग्स अपन सामाजिक संजाल एक्स में लिखने अछि, प्रत्येक कदम में साहस, प्रत्येक धड़कन में गर्व, हमर सशस्त्र सेना सबके सलाम अछि। अपन सामाजिक संजाल में आगू ई लिखने अछि, राष्ट्र पहिले, अंत में बाकी सब किछु। 10 टोली के आईपीएल मार्च 22 में शुरू भेल छल। आईपीएल में विश्व भरि के बहुतो क्रिकेट स्टार सब छथि। एहि खेल के सबसँ धनिक प्रतियोगिता सेहो कहल जाइत अछि। आईपीएल के मतलब बहुत गोटे तऽ इंडियन पैसा लीग एहि के सेहो कहैत अछि। लखनऊ सुपर जायंट्स आइ शुक्र दिन रॉयल चैलेंजर बैंगलोर के आतिथ्यता करबाक तालिका छल। एहि के फाइनल मैच मई 25 में कोलकाता के ईडन गार्डन में हेबाक तालिका छल। ई सामान्यतः विश्व भरि के सबसँ बड़का टेलीविजन दर्शक संख्या के आकर्षित करय वाला छल, मुदा ई नहि भऽ सकल। विदेशी स्टार सब मध्य ऑस्ट्रेलिया के Pat Cummins, Mitchell Starc, Josh Hazlewood, Travis Head आ मिच मार्श छथि तऽ पूर्व कप्तान रिकी पोंटिंग पंजाब के प्रशिक्षण दऽ रहल छथि। क्रिकेट ऑस्ट्रेलिया स्थगन समाचार से पहिने आइ अपन वक्तव्य में कहने अछि, हम पाकिस्तान आ भारत के स्थिति के बहुत नजदीक से निगरानी कर रहल छी। अखन एहि क्षेत्र में रहल हमर सबके खिलाड़ी आ सहयोगी कर्मचारी संग संचार कायम कर रहल छी। पाकिस्तान क्रिकेट पहले ही अपन टी20 लीग के बाकी खेल आ खिलाड़ी के सुरक्षा के कारण संयुक्त अरब एमिरेट्स में सारक निर्णय कर चुकल अछि। भारत आ पाकिस्तान सन 1947 में ब्रिटिश शासन से स्वतंत्रता प्राप्त केलाक बाद कश्मीर ऊपर अपन 3 पूर्ण युद्ध मध्य 2टा लड़ने अछि। कश्मीर एक विवादित क्षेत्र अछि। कश्मीर ऊपर दुनू देश पूर्ण दावी करैत अछि, मुदा अलगे अलगे भाग सब प्रशासन करैत अछि। नया दिल्ली 2 हफ्ता पहिने भारत नियंत्रित कश्मीर में भेल घातक आक्रमण के बदला में बुध दिन भिनसरे मिसाइल प्रहार केने छल। ई आक्रमण के लेल भारत पाकिस्तान के दोष लगौलक अछि। इस्लामाबाद अमे अपन कोनो संलग्नता नहीं रहल कहि कऽ एहि के अस्वीकार केने अछि।